नमस्कार, स्वागत कर रहल छी अहाँ सबके, अहाँ सबके अपन YouTube channel Aditya arts classes में। ध्यान देबै, आइ जे छै अहाँ सब क्लास में भली थंबनेल में अहाँ देखे छी 500 एमसीक्यू क्वेश्चन, मुदा अहाँ के एहि सेशन में मात्र 100 क्वेश्चन देखबाक भेटत। ठीक छै, महामैराथन जे छै अहाँ के क्लास अलग से हम लेब। मैथिली के एग्जाम से पहले अहाँ के महामैराथन 500 एमसीक्यू क्वेश्चन लेब, मुदा आइ जे छै अहाँ के एहि सेशन में मात्र 100 क्वेश्चन देखबाक भेटत। कते? मात्र 100। तऽ ध्यान देबै, अहाँ सबके एग्जाम दृष्टिकोण से आइ के क्लास महत्वपूर्ण अछि। मैथिली के मोस्ट 100 वीवीआई क्वेश्चन लऽ कऽ एलहुँ हन। ठीक छै, तऽ शुरू से अंत तक अहाँ सब क्लास के जरूर वाच करब। चलू प्रारंभ कर रहल छी क्लास। आ देखै छी पहिल क्वेश्चन। सबसे पहिले अखन अहाँ सब चैनल पर जे पहिल बेर एलहुँ हन तऽ कम से कम लाइक कऽ दियौ, आ नहि तऽ अपना मित्र दोस्त सबमे वीडियो के शेयर अवश्य कऽ दियौ। चलू हम क्लास के हम शुरू कऽ रहल छी। देखै छी पहिल क्वेश्चन की अछि। जानबै तऽ कुछ बच्चा सब लाइव आयल छी। करिश्मा, अर्चना, शिवम, अजीत, सत्यम, इमरान। चलू तऽ क्लास प्रारंभ कर रहल छी। देखै छी पहिल क्वेश्चन के छै। थोड़ा सरस्वती पूजा अछि बगल में, एहिके लेल बाजा उजा बाजि रहल छै। जानबै तऽ कुछ आवाज के समस्या हो तऽ अहाँ सब एडजस्ट करब। ठीक छै, चलू पहिल क्वेश्चन देखै छी। पहिल क्वेश्चन अछि अहाँके, राष्ट्रीय एकता महत्व निबंध के लेखक छथि। राष्ट्रीय एकता महत्व निबंध के लेखक छथि माइनन मिश्र, कुमार गंगानंद सिंह, भाग्यनारायण झा, भीमनाथ झा। एक के जानबै तऽ राष्ट्रीय एकता महत्व निबंध के लेखक के अछि। तऽ अहाँ सब प्रयास करब, देखियौ जे 100 क्वेश्चन में अहाँ सबके कते जवाब सही होइत अछि। गलती हेतै कोइ दिक्कत नहि, मुदा प्रयास करबै अहाँ सब करबै जवाब देबाक के। ठीक छै, तऽ एक के जे अहाँके उत्तर भऽ जेतै कुमार गंगानंद सिंह, यानी कि बी द राइट आंसर। ठीक छै, दोसर क्वेश्चन है, सीमक लत्ती, सीमक लत्ती लिखल छनि। सीमक लत्ती किनक लिखल छनि? प्रभास कुमार चौधरी के, उषा किरण खान के, राजकमल चौधरी के, ज्योतिश्वर के। सीमक लत्ती लिखल छनि, जानबै सीमक लत्ती के रचनाकार के अछि, बताबे के अछि। चलू, काजल, शिवम, द्रौपदी, अनुपम, ममता, रानी मिश्रा, मनीष, काजल, अजीत, चंद्रकला सिंह, आर एस एडिटर। चलू ठीक छै, तऽ शुरुआत देखियौ, दियौ जवाब दोसर के। करिश्मा, अर्चना। तऽ सीमक लत्ती लिखल छनि किनक? तऽ उषा किरण खान के। दू के उत्तर अहाँके बी भऽ जायत। तेसर क्वेश्चन अछि अहाँके, मनमोहन झा के कृति रूना के काव्य अछि। मनमोहन झा कृति रूना काव्य की अछि? कथा, कविता, निबंध के एकांकी। तऽ तीन के उत्तर की होयत अहाँके? मनमोहन झा के कृति रूना के काव्य की छै यौ? तऽ कथा छी। तीन के अहाँके उत्तर ए भऽ जायत। चारि नंबर क्वेश्चन, मार्कंडे प्रवासी कृति अछि। मार्कंडे प्रवासी कृति अछि स्मृतिकरण, ललका पाग, अगस्तियानी की दुर्वाक्षत। मार्कंडे प्रवासी कृति अछि, जानबै तऽ चारि के की होयत अहाँके उत्तर? चारि के उत्तर होयत कि मार्कंडे प्रवासी के मतलब कोन कृति छै, बताबै के अछि अहाँ सबके चारि के। चलू वेरी गुड, बहुत अच्छा। ललिता देवी चारि के सी, एकदम दयानंद ये बता रहल छी। नैन मार्कंडे प्रवासी के कृति अछि अहाँके अगस्त्यानी, यानी कि चारि के सी द राइट आंसर। पांच नंबर छोटे के जात रचना अछि। सपना चौधरी सर जी, कुछ तैयारी नहीं हुई है इसमें, क्या करूं? कुछ भी नहीं करना है, जो क्लास यूट्यूब पे लिए हुए हैं जाके क्लास देखिए, क्लास कीजिए। महामैराथन होगा, पूरा क्लास कर लीजिएगा, बस अच्छा नंबर से पास कर जाइएगा। क्वेश्चन 5 अछि अहाँके, ट्विटर के लग जात रचना अछि। एहिमे अहाँके प्रबोध नारायण सिंहक, दुर्गानाथ झा श्रेष्ठ के, माइनर मिश्र के या ललित के? 5 के ध्यान उत्तर के अहाँके सी माइनर मिश्रक। जानकी परिणय रचिता छथि, जानकी परिणय रचिता के छथि? हर्षनाथ झा, लालदास, चंदा झा, आर सी प्रसाद सिंह। 6 के जे अहाँके उत्तर भैत बी लालदास। जानकी परिणय रचिता के छथि? लालदास। 6 के उत्तर भैत अहाँके B. 7 doctor sir C V Raman शीर्षक लेखक छथि। Doctor sir C V Raman के बारे में के लिखने छथि? मनमोहन झा, परमेश्वर झा, सोमदेव की भाग्य नारायण झा। भाई डॉक्टर चंद्रशेखर वेंकट रमन के बारे में लिखने छथि त के? त भाग्य नारायण झा। भाग्य नारायण झा। मनबोध कीर्ति बाल लीलाक अंश अछि। मनबोधक कृति बाल लीलाक अंश अछि मिथिला भाषा रामायणक, परिजात हरणक, कृष्ण जन्मक, गोविंद भजनावलीक। मनबोध कृति बाल लीलाक अंश अछि तऽ 8 के जे अहाँके उत्तर भऽ सी कृष्ण जन्मक। ज्योतिश्वर रचित ऋतु वर्णा में वर्णन अछि। ज्योतिश्वर रचित ऋतु वर्णा में की वर्णन कयल गेल अछि? अरे शादी ना है रोशनी, सरस्वती पूजा है तो वही महिला सब वहां पे गाना गा रही है, अभी शादी उदी ना है। ज्योतिश्वर रचित ऋतु वर्णन वर्णन अछि 2 ऋतु के, 3 ऋतु के, 4 ऋतु के, 6 ऋतु के। ज्योतिश्वर रचित ऋतु वर्णा में क्या गो ऋतु के वर्णन कयल गेल अछि? यानी तो वर्णन कयल गेल छै क्या गो ऋतु के? 5 गो ऋतु। क्या गो? 5 गो। मतलब ऑप्शन नहीं ने छै तऽ 6 गो मारि लिअ। यानी 5 गो ऋतु के वर्णन कयल। ज्योतिश्वर रचित ऋतु वर्णा में वर्णन कयल गेल छै अहाँके 5 ऋतु के, मुदा ऑप्शन नहीं छै तऽ अहाँ डी मारि सकै छी। चलो 10 नंबर क्वेश्चन छै अहाँके। वर्ण रत्नाकर का काव्य अछि, काव्य विद्या की अछि? गद्य, पद, नाटक या उपन्यास? उपन्यास। तऽ 10 के जे अहाँके उत्तर भेट ए यानी कि गद्य। वर्ण रत्नाकर के काव्य विद्या की छै यौ? तऽ गद्य में से लेल गेल अछि अहाँके। जकरा ईश्वर में आस्था होइत ई ओ की कहबैत अछि? जकरा ईश्वर में आस्था होइत, नास्तिक, आस्तिक, शैव या वैष्णव? 11 के अहाँके बी आस्तिक, जकरा ईश्वर में आस्था होइत यानी कि आस्तिक। अपन हत्या स्वयं कनिहार की कहबै छै? अपन हत्या स्वयं कनिहार आत्मनिर्भर, आत्मप्रशंसी, आत्मघाती, आत्मश्लाघी। यानी कि तखन जे अपन हत्या स्वयं के आत्म क्वेश्चन की छल अहाँके? अपन हत्या स्वयं कनिहार कहबैत अछि। आत्मनिर्भर, आत्मप्रशंसी, आत्मघाती, आत्मश्लाघी। की बोलते अहाँके? डी आत्मश्लाघी। 12 के सी हते आत्मघाती नहीं, आत्मश्लाघी भजत रोशनी। ठीक छै। आगे न्याय शास्त्र जनिहार कहबैत अछि। जे न्याय शास्त्र जानैत अछि ओ की कहबैत अछि? न्यायाधीश, न्यायिक, न्यायमूर्ति, पादप। यानी कि जे न्याय शास्त्र जनिहार अछि हुनका की कहबै यौ? हुनका की कहबै बताउ? न्यायमूर्ति, न्यायाधीश, की कहबै? तऽ न्याय शास्त्र जनिहारक ओकरा कहल जाइ छै अहाँके न्यायमूर्ति, यानी कि सी the right answer. Next, दियादनी बेटी के कहल जाइत अछि भगनी, बेटी, जदही, बहिन। दियादनी के बेटी के की कहल जाइ छै? दियादनी जानते छी ने, यानी कि जे गोतनी जरा कहै छी। दियादनी बेटी के की कहल जाइ छै? भगनी, बेटी, जदही की बहिन। यानी भाई अहाँ सब जानते छी कि दियादनी बेटी के जदही कहल जाइ छै। कथी? जदही। डुमा भारती, राधे राधे सर जी, राधे राधे। आगे अधिकार शब्द के विशेषण अछि। अधिकार के विशेषण अछि अनुभव, अधिकार, अधिकारी, उत्साही, अधिकारिक। अधिकार शब्दक जे विशेषण अछि ध्यान देबै, आधिकारिक, यानी कि डी the right answer. 16 question अछि अहाँके। इतिहासक विशेषण अछि उत्कृष्ट, औपनिवेशिक, ऐतिहासिक या काल्पनिक। इतिहासक जे विशेषण होइत अछि ऐतिहासिक, यानी कि सी the right answer. जड़ शब्द के विलोम होइत अछि चेतन, भौतिक, निद्रा या प्रेम। तऽ जड़ के विलोम की होइ छै जानते छी अहाँके, जड़ के उल्टा भऽ जाइ छै अहाँके चेतन। ए the right answer. पूर्णिमा शब्द के विपरार्थक शब्द की होइ छै? तऽ पूर्णिमा के उल्टा की भऽ जेतै? तऽ पूर्णिमा के उल्टा होइ छै अहाँके अम्बसिया, यानी कि 18 के बी भऽ जायत। कोयली शब्द के परिवाची होइत अछि, कोयली के परिवाची की होइ छै? मयूर, कौआ, पिक या सुगा। तऽ 19 के भऽ जेतै अहाँके कोयली के परिवाची होइ छै पिक। पानी शब्द के परिवाची की होइ छै? दूध, जल, सूर्य या कुसुम। तऽ 20 के उत्तर की होतै अहाँके? पानी के जे पर्यावाची या पर्यावाची के है या समानार्थी के है भऽ जेतै अहाँके जल। पानी के पर्यावाची जल भऽ जेतै। सुकर्म शब्द में उपसर्ग अछि कथी में? सुकर्म में कर्म, सुख, सु या सुकम। तऽ जानबै बहुत आसान छै, सुकर्म में उपसर्ग अछि तऽ की अछि यौ? तऽ सु। के सुकर्म में उपसर्ग अछि अहाँके सु। 49 में उपसर्ग होइत अछि चास, नचास, उन या उनचस। तऽ 22 के जे अहाँके उत्तर भऽ 49 में की भऽ जेतै उपसर्ग? तऽ उन भऽ जेतै, यानी कि सी the right answer. तिल के तार बनाय मुहावरा के अर्थ होइत अछि बचबाक कोशिश करब, बढ़ा चढ़ा के कहब, शुरू करब, ढाई देब। तऽ तिल के तार बनायब मुहावरा के अर्थ जे अहाँ की भऽ जेतै? 23 के यानी कि बढ़ा चढ़ा कऽ कहब, यानी कि छोट बाट के नमरा उमरा के, नमरा मतलब कि घीच कऽ नहि, कि बढ़ा चढ़ा कऽ बात करब। आगे दिन फिरब मुहावरा के अर्थ अछि असंभव बात करब, तरक्की होयब, थोड़ में अधिक कठिन परिश्रम करब। तऽ 24 के धन उत्तर होयत अहाँके बी, दिन फिरब यानी दिन अगर फिर गेलै हन, बढ़िया दिन आबि गेल अछि अहाँके, तरक्की होयब। मुल्ला मुरब के अर्थ होइ छै नीक बात बुझायब, ठगी लेब, दोष देब, लालच होयब। तऽ 25 के जे अहाँके उत्तर हेतै बी, यानी कि मुल्ला मुरब यानी कि ठकी लेब। श्री गणेश शब्द के विलोम, श्री गणेश मतलब जानते छियै अहाँ सब ने, विलोम पूछे छै श्री गणेश के विलोम, तऽ श्री गणेश के मतलब होइ छै प्रारंभ करब। तऽ उल्टा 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 की बजतै? इति श्री प्रलय गणेश पूजन पोषण। तऽ जानबै 26 के की बजतै अहाँके? तऽ श्री गणेश के इति श्री। हसोर शब्द में प्रत्यय अछि, हसोर में प्रत्यय, हसोर प्रत्यय पुछलकै हन, जानै छी ने? हसोर में आउज, ओता, और हसोर। 28 की बतियौ? हसोर में और भऽ जेतै प्रत्यय, हसोर में प्रत्यय और भऽ जायत। आम के परिवाची की होइ छै? जामुन, बिल्व, जम्बू, रसाल। आम के परिवाची तऽ आम के भऽ जेतै अहाँके परिवाची रसाल, यानी 29 के डी भऽ जायत। पृथ्वी शब्द के पर्यायवाची अछि, पृथ्वी के पर्यायवाची अवनी, पार्थिव, पृथक या प्रथा। तऽ 30 के जे धन में अहाँके उत्तर भऽ जेतै पृथ्वी के पर्यायवाची के भऽ अहाँके अवनी। चलू बताओ, जे जे प्रतिष्ठा प्राप्त केने होइत से कहबैत अछि, बता फटाफट कमेंट करू। द्रौपदी, अर्चना, शिवम, रोशनी, सचिन, ममता, करिश्मा, रूमा भारती, रिजवाना, ललिता। चलो अहाँ सब फटाफट। काजल, काजल कुमार सर आप कहाँ से हैं? दरभंगा से। मनीष कुमार। चलो जानबै तऽ जे प्रतिष्ठा प्राप्त केने होइत कहबैत अछि, तऽ 31 के जे अहाँके उत्तर भऽ जायत की बतियौ? बी, यानी कि लब्ध प्रतिष्ठित, यानी कि बी the right answer. वाह क्या बात, एकदम सही छै करिश्मा, रिजवाना। चलो अर्चना, ममता। देव ऋषि के संधि विच्छेद होइत अछि, देव ऋषि के संधि विच्छेद तऽ देव जो ऋषि, यानी कि बी the right answer. पवन शब्द के संधि विच्छेद, पवन के संधि विच्छेद की भऽ जेतै अहाँके 32 के? पवन है ना, पोजोर उन, पोजोर अक, किछ ले रहे पवन के संधि विच्छेद। तऽ पो जोर उन, पो जोर अक, पो जोर अन या पे जोर अन। चलो 33 के बतेबे ना अहाँ सब। अच्छा 32 के भऽ गेलै ने, 32 के, अच्छा 33 के पवन के संधि विच्छेद। तऽ 33 के बचते हैं बताइयो फटाफट, पवन के संधि विच्छेद। चलो बहुत बढ़िया, तब 33 के बते पो जोर अन, यानी कि सी the right answer. Mahendra शब्द के संधि विच्छेद होइत अछि, महेंद्र के संधि विच्छेद महाजोर इंद्र, यानी ए the right answer, Mahendra के संधि महाजोर इंद्र। हाँ, भाववाचक संज्ञा थी गंगा, तेल, दया या मेला। भाववाचक कथी? भाववाचक संज्ञा। भाव यानी कि नहि कहै छै अहाँ प्रति दया देखा रहल छी, अहाँके समस्या अछि, चलू हमरा दया अछि, दया की भेलै? अहाँके भाव भेलै। तऽ 35 के अहाँके उत्तर भऽ जायत सी यानी कि दया। भाववाचक संज्ञा थिक तऽ दया द राइट आंसर। जातिवाचक शब्द अछि सभा, दूध, मनुष्य या गुलाब। तऽ 36 के अहाँके उत्तर की भऽ जेतै? ध्यान जातिवाचक मनुष्य जाति, 36 के सी भऽ जायत उत्तर अहाँके। 37 नंबर क्वेश्चन अछि अहाँके, जाहि शब्द के खंड केलासँ कोनो अर्थ नहि निकलैत अछि ओ कहबैत अछि यौगिक, रूढ़, व्युत्पत्ति या योगरूढ़। तऽ 37 के अहाँके बी रूढ़। हिमालय संज्ञा अछि जातिवाचक, व्यक्तिवाचक, समूहवाचक या भाववाचक। 38 नंबर क्वेश्चन के की होतै उत्तर अहाँके? हिमालय व्यक्तिवाचक। सर्वनाम ककरा कहल जाइत अछि? तऽ जे संज्ञा के बदला में अबैत अछि ओकरा सर्वनाम कहल जाइ छै। तऽ 39 के ए भऽ जेतै। अन्धरा गाम में कन्हा राजा, कन्हे नहि छै, ऑप्शन छै कन्हा, कन्हा राजा एकदम से खाली स्थान कहत भरे के लेल किछु अन्धरा गाम में की हेतै? खाली स्थान में रहतै कन्हा राजा। ऑप्शन में देख लियौ कोन छै ऑप्शन, कन्हा राजा होइ छै ने, अन्धरा गाम में कन्हा राजा ई भऽ जेतै। घर दही तऽ बाहरो दही, यानी कि घर में अहाँ खा कऽ जेबै तऽ बाहरो अहाँके कोइ पूछत, अगर घर से भूखले जेबै तऽ कोइ नहि पूछत ने। घर दही तऽ बाहरो दही। अघायल बक के की होइ छै? यानी कि जे बकला, जे बोगला होइ छै, बक जकरा कहै छियै, अघायल बक के पोठी जे माछ होइ छै ओकरा नहि खाइ छै। अघायल बक के पोठी तीत है ने, ए भऽ जेतै अहाँके। तत्पुरुष समास के उदाहरण अछि, तत्पुरुष समास के उदाहरण अछि 43 नंबर क्वेश्चन। तऽ की बतै? देवालय, अष्टधातु, वीरबाला, माता पिता। 43 के बतै अहाँके ए यानी कि देवालय तत्पुरुष समास। अवयवी भाव समास के उदाहरण अछि, कथी के? अवयवी भाव समास के उदाहरण अछि तऽ अहाँके यथा संभव। एहिमे कर्मधारय समास अछि, चंद्रवदन, अकारण, पोथी पतरा, परमात्मा। 45 के एहिमे अहाँके कर्मधारय समास कोन छी? तऽ ध्यान देबै 45 के ए यानी कि चंद्रवदन। हाँ, रणगर्भा शब्द के उदाहरण अछि, रणगर्भा शब्द उदाहरण अछि अव्ययी भाव समास, तत्पुरुष समास, बहुव्रीहि समास के द्वंद्व। तऽ 46 के जे अहाँके उत्तर भऽ जेतै अहाँके सी यानी कि बहुव्रीहि समास। कुलीन शब्द के स्त्रीलिंग होइत अछि, कुलीन शब्द के स्त्रीलिंग होइत अछि 47 के। जानबै तऽ कुलीन के बचतै ऑप्शन देखियौ, कुलीना, किशोरी, कन्या, सुनरी। तऽ कुलीन शब्द के स्त्रीलिंग की भऽ जेतै? कुलीन के स्त्रीलिंग नहि पुछलकै, कुलीन शब्द के स्त्रीलिंग। कुलीना तऽ हेतै ने, किशोरी तऽ हेतै ने, ने कुलीना हेतै, ने कन्या हेतै, ने किशोरी, की होतै अहाँके? सुनरी भऽ जेतै उत्तर, डी the right answer. खबासनीक शब्द पुल्लिंग होइत अछि, खबासनी शब्दक पुल्लिंग होइत अछि नौकर, खबास, सेवक, अर्दली। तऽ खबासनी शब्द के यानी भाई पुल्लिंग की भऽ जेतै? खबास। खबासनी की छै? ई छै अहाँके स्त्रीलिंग छै, ओहिके पुल्लिंग की भऽ जेतै अहाँके? खबास भऽ जेतै, है ना। 48 के बी भऽ जायत अहाँके। अखरा शब्द के अर्थ अछि, अखरा शब्द के अर्थ की होइ छै? 49 के जे अहाँके उत्तर हेतै सी यानी कि अखरा के जरा ने साबुत, अखरा के साबुत। 49 के अहाँके उत्तर भऽ जेतै सी अखरा, यानी कि साबुत जानते छी ने, एगो होइ छै पिसा हुआ मिर्ची, आ जे बिन पिसायल रहै छै ओकरा की कहै छै ने? अखरा छै। अखरा शब्द के अर्थ होइ छै अहाँके साबुत। 49 के सी भऽ जायत। कोष शब्द के अर्थ होइत अछि खजाना, पेटी, डिब्बा या मंसूजा। तऽ 50 के जे अहाँके उत्तर हेतै यानी ए यानी कि कोष के खजाना। 51 हेमंत में बहुलता रहैत अछि, यानी कि हेमंत ऋतु में की की विशेषता रहै छै? ग्रीष्म के, शीतक, फूलक या बरसातक। तऽ 51 के अहाँके भऽ जेतै सी यानी कि फूलक। 52 नंबर क्वेश्चन, ऋतुराज ककरा कहल जाइ छै? बतैयौ तऽ अहाँ सब फटाफट कमेंट करू, सब तऽ जानते छी ने ऋतु के राजा कोन ऋतु होइ छै? वर्षा ऋतु, वसंत ऋतु, ग्रीष्म ऋतु, शरद ऋतु। वसंत पंचमी अछि अहाँके आइये, और ऋतु राजा, ऋतु के राजा कोन ऋतु कहल जाइ छै? फटाफट कमेंट करू। अजीत, मनीषा, रूमा भारती, राजू, ललिता, करिश्मा, ममता, ललिता, चलू बताओ। राजू, रिजवाना। तऽ ऋतु राज केकरा कहल जाइ छै? एकदम राइट अछि अहाँके कोमल, करिश्मा, मनीष, शिवम। वसंत ऋतु के राजा कहल जाइ छै जखन अछि कथी? वसंत ऋतु। मैथिली साहित्य में साहित्य उपलब्धक आदि ग्रंथ अछि राधा विरह, दत्तवंती, वर्णरत्नाकर, कीर्तिलता। तऽ 53 के की भऽ जेतै अहाँके? सी, यानी कि वर्णरत्नाकर, यानी कि सी the right answer. ज्योतिश्वरक पिता का नाम छलनि चंदेश्वर ठाकुर, वीरेश्वर ठाकुर, धीरेश्वर ठाकुर, की वाचपति ठाकुर। तऽ 54 के उत्तर अहाँके बचतै सी, यानी कि धीरेश्वर ठाकुर, यानी कि सी the right answer. I N A Akbari लिखने छल, यानी I N A Akbari लिखल अछि अबुल फजल के, उमापति के, विद्यापति के, ज्योतिश्वर के। तऽ 55 के जे अहाँके उत्तर हेतै ए, यानी कि अबुल फजल के। ज्योतिश्वरक जन्म स्थान मानल गेल अछि टेकटारी, पाली, भगवानपुर, रांटी। जानबै ज्योतिश्वरक के जन्म स्थान मानल गेल अछि। 56 के जे अहाँके उत्तर हेतै बी, यानी कि पाली, मधुबनी में अछि। बिरहनी पर कामदेवक सर्वाधिक प्रभाव होइत अछि वर्षा ऋतु में, ग्रीष्म ऋतु में, वसंत ऋतु में कि हेमंत ऋतु में? बिरहिनी पर कामदेव के प्रभाव सबसे बेसी कोन ऋतु में होइत अछि? तऽ अहाँके वसंत ऋतु, यानी कि सी भऽ जेतै। समृद्धि के अर्थ अछि उन्नति, सुगंधि, नवीनता, तृप्ति। समृद्धि के अर्थ की होइ छै यौ? समृद्धि होइ छै अहाँके उन्नति, नहि समृद्धि पहिलु हन अहाँ, यानी कि उन्नति कऽ रहल छी, तऽ समृद्धि के अर्थ होइ छै अहाँके उन्नति। मिथिला तत्व विमर्शक रचना अछि परमेश्वर झा के, विद्यापति के, चंदा झा के, उमेश मिश्रक। तऽ जानबै तऽ 59 के जे अहाँके उत्तर भऽ जेतै परमेश्वर झा के। मिथिला तत्व विमर्शक रचना अछि परमेश्वर झा के। सीमंत रचनाकार के छथि? आरसी प्रसाद सिंह, कुमार गंगानंद सिंह, गंगानंद झा या परमेश्वर झा। जानबै तऽ सीमंतनी के रचनाकार के तब परमेश्वर झा सीमंतनी पाठ के लेखक छथि। सीमंतनी जानबै सरस्वतीक पर्यायवाची अछि। सरस्वती के पर्यायवाची शब्द की बजते अहाँके? जानबै सुनैना, कामिनी, सौदामिनी, वागेश्वरी। 61 के अहाँके बजते उत्तर बताइयो की छै सरस्वती के पर्यायवाची? पर्यायवाची मतलब कि समानार्थी भी। सुनैना, कामिनी, सौदागनी, सौदामिनी, वागेश्वरी की बजते अहाँके डी, वागेश्वरी। बिना पानी भऽ जेतै छै ने। आगे अत्यधिक शब्दक अर्थ होइत अछि समयक अनिश्चय, सब पदार्थ, बहुत बेसी। 62 के बच्चा अहाँके डी, यानी कि बहुत बेसी। अत्यधिक शब्दक अर्थ होइ छै बहुत बेसी, देखै छियै अत्यधिक अहाँ दऽ देलहुँ, यानी कि बहुत बेसी दऽ देलहुँ। आगे छै अहाँके गंगानाथ झाक निधन भेलनि। गंगानाथ झाक निधन कहिया भेलनि? गंगानाथ झा के निधन यानी मृत्यु कहिया भेलनि? तऽ 17 दिसंबर 1941, यानी कि 63 के भऽ जेतै उत्तर अहाँके ए भऽ जायत। कुमार गंगानंद सिंहक बिहार सरकार में मंत्री छलाह, गृह मंत्री, शिक्षा मंत्री, पथ परिवहन मंत्री, खाद्य आपूर्ति मंत्री। तऽ 64 के जे अहाँके उत्तर भेटै बी, यानी कि शिक्षा मंत्री। जीवन संघर्ष रचनाक विद्या अछि। जीवन संघर्ष रचनाक विद्या अछि एकांकी, उपन्यास, कविता या कथा। तऽ 65 के अहाँके ए, एकांकी। भारत गणतंत्र कहिया घोषित भेल? अहाँ सब जानते छी भारत स्वतंत्र भेल 1947 में और गणतंत्र जे छै घोषित भेल अहाँके 26 जनवरी 1950, है ना? कहिया? 26 जनवरी 1950 में। अश्रुकण कथा संग्रह रचना अछि। अश्रुकण कथा संग्रह किनकर कृति अछि? तऽ 67 के अहाँके उत्तर भेल अहाँके मनमोहन झा के, यानी बी the right answer. रूनापति के नाम की रहियो? रूनापति के नाम बताओ तो 68 नंबर क्वेश्चन जवाब दियो अहाँ से फटाफट। देखै छी के देती सबसे पहले जवाब। राजशेखर, चंद्रशेखर, दिवाकर झा के दीनबंधु झा। 68 नंबर के जवाब दियो, 68 के। रूनापति के नाम की छल अहाँके? रूनापति के नाम की रहे? चलो चलो फटाफट कमेंट करू। मनीष, आनंद, ललिता, अजीत, 68 पर केओ नहि छी अहाँ सब, जवाब देके प्रयास करू। रूमा 68 के बी बतेलहुँ। चलू अजीत 68 के बी, ममता अखन 67 पे अहाँ छी, जितेंद्र कुमार 68 के बी। देखै छी और किनका किनका ए बी सी डी के सब बता रहल छी। Rishi Roy, R S editor, Rizwana 68 के बी, कुंदन। चलो बहुत बढ़िया। तऽ ध्यान देबै तऽ अहाँ की बजतै, चंद्रशेखर झा जे भी बता रहल छी एकदम से सही अछि। प्रीतम शब्दक अर्थ होइत अछि, प्रीतम के, प्रीतम शब्दक अर्थ की होइ छै? प्रेमी, पति, प्रियतम या ई सब। प्रीतम के अर्थ होइत अछि, तऽ प्रेमी के की कहै छै यौ? प्रीतम के जे प्रेमी रहै छै हुनका कहल जाइ छै प्रीतम। 69 के ए भऽ जायत। 70 नंबर क्वेश्चन है, अपन माथ उठा हिमालय आइयो जनिका तकै छी पाती अछि। अपन माथ उठा हिमालय आइयो जनिका तकै छी पाती अछि, आवाहनक अधिकारक चिन्हगी के उठा कृषक के। 70 के भऽ जेतै अहाँके ए, यानी कि आवाहन के, किसान सबके आवाहन कऽ रहल अछि उठा कृषक। चला गया। इति स्त्रीक रचनाकार अछि, इति स्त्री रचनाकार अछि। एते लेट करिश्मा के जवाब आबै छै, सुतल अछि की? की सुति रहलहुँ अहाँ सब? इति स्त्री रचनाकार अछि राजकमल चौधरी, हरिमोहन झा, उपेंद्र ठाकुर मोहन की विभूति आनंद। 71 के उत्तर भऽ अहाँके सी, यानी उपेंद्र ठाकुर मोहन के। इति स्त्री रचनाकार के छी अहाँके उपेंद्र ठाकुर मोहन। 71 के अहाँके सी द राइट आंसर। चलू 72, उपेंद्र ठाकुर मोहन के साहित्य अकादमी पुरस्कार भेटल छलनि। उपेंद्र ठाकुर मोहन के साहित्य अकादमी पुरस्कार भेटल छलनि। फूलडाली पर, बाजी उठल मुरली पर, इतिश्री पर, उग्रवंशक प्रसति पर। तऽ 72 के की भऽ जेतै अहाँके बी, यानी कि बाजी उठल मुरली पर उपेंद्र ठाकुर मोहन के साहित्य अकादमी पुरस्कार भेटल छल। तऽ लेट कमेंट किया आबै छै करिश्मा? नहि सुतल छी तऽ अहाँ? हम देखते हैं, देखियौ अहाँ। झुटकी शब्दक अर्थ होइत अछि निष्काम, गोइठा, माटिक फूलक बासनक छोट खंड या एकांत। बताइयो 73 नंबर क्वेश्चन के जवाब देबाक प्रयास करू। झुटकी शब्दक अर्थ की होइत अछि? अच्छा कोई बात नहीं, ध्यान से खाली क्वेश्चन पर ध्यान दियौ ने, कोई बात नहीं, कमेंट नहीं होइत चलते, मुदा कमेंट करै छी तऽ पता चलै छै के सब लाइव में छी। ठीक छै, Anjali Raj, I am late, sorry sir, कोई बात नहीं। बहुत बढ़िया, एकदम से 73 के सबसे पहले करिश्मा, 73 के सी एकदम राइट है करिश्मा एकदम। ललिता देवी 73 के सी, कुंदन 73 के सी, ओके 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 ठीक छै। तऽ की बजतै अहाँके सी, माटि फूलक बासनक छोट खंड। पंडित गोविंद झा पोथी साहित्य अकादमी द्वारा पुरस्कृत अछि सामक पोथी, नख दर्पण, राजा शिव सिंह, आत्मलाप। तऽ 74 के होतै अहाँके ए भऽ जेतै सामक पोथी। सोनम कुमारी। पंडित गोविंद झा के कामिल बुलके पुरस्कार कहिया भेटल छल? पंडित गोविंद झा के कामिल बुलके पुरस्कार कहिया भेटल छल? 1987 में, 1988 में, 1990 में, 1992 में। जानबै तऽ 75 के जे अहाँके उत्तर भऽ जेतै पंडित गोविंद झा के कामिल बुलके पुरस्कार भेटल छल कहिया यौ? 1988 में। कहिया? 1988, यानी कि बी द राइट आंसर। 76, हम शांतिक वर लऽ कऽ अयलहुँ पाँति अछि। हम शांति वर लऽ कऽ अयलहुँ पाँति अछि कुसुम वंदना के, नूतन स्वरक, उठक कृषक के, बाल लीला के। तऽ 76 के जे अहाँके उत्तर भऽ जेतै नूतन स्वरक। कथी के? नूतन स्वरक। सोमदेव के सहस्त्रमुखी चौक पर पुरस्कार भेटलनि। सोमदेव के सहस्त्रमुखी चौक पर पुरस्कार भेटलनि। साहित्य अकादमी पुरस्कार, मैथिली अकादमी पुरस्कार, कामिल बुलके पुरस्कार की चेतना पुरस्कार। 77 के जे अहाँके उत्तर हेतै साहित्य अकादमी पुरस्कार, ए द राइट आंसर। आगे छै अहाँके चानोदाई उपन्यास कृति अछि। चानोदाई उपन्यास कृति किनक छी? आर्य प्रसाद सिंहक, सोमदेवक, गोविंद झा के, भुवनेश्वर सिंह भुवनक के। तऽ 78 के जे अहाँके उत्तर की भऽ जेतै 78 के जी बी। चलो 78 के बताइयो। चानोदाई उपन्यास कृति किनक छी? चलो अजीत फटाफट कमेंट करू। रिजवाना सब, अहाँ सब कतऽ दरभंगा गेलहुँ की गाँवे में छी? अहाँ सब अपना अपना सेंटर पर पहुँचलहुँ? चलो चलो जानबे तऽ चानोदाइ उपन्यास किनकर छै यौ? जानबै बी सोमदेव भऽ जायत। कथी? सोमदेव। उठा कृषक झट कर मुख मंजन पंक्ति अछि। उठा कृषक झट कर मुख मंजन पंक्ति अछि विद्यापति वंदना के, सरस संगीत के, गोबर हम के, उठा कृषक के। तऽ बच्चा अहाँके डी, यानी कि कहै छै ने किसान सबके जल्दी उठू, मुखमंजन कऽ कऽ अपना अपना काज पर जाउ। नेक्स्ट, विश्वामित्र महाकाव्य रचना अछि गोविन्द दासक, गौरीकांत चौधरीकांतक, मंतेश्वर झा के, उपेंद्र ठाकुर मोहन के। 80 के अहाँके बी गौरीकांत चौधरीकांतक। मुदित शब्दक अर्थ अछि क्रीड़ा, छुट्टी, प्रसन्न या इज्जत। मुद्रित मुदित शब्द के अर्थ की होइत अछि? तऽ अहाँके प्रसन्न, ठीक छै, अहाँ बड़ खुश छी। मार्कंडे प्रवासी रचना अछि हम भेटब, पृथ्वी पुत्र, मधु श्रावणी, मरीचिका। जानबै तऽ 82 के जे अहाँके उत्तर भऽ जेतै की भऽ जेतै यौ? फटाफट कमेंट करू। मार्कंडे प्रवासी रचना एहिमे से कोन छियै? तऽ हम भेटब छियै। हम भेटब के लिखलकै हन यौ? हम भेटब के लेखक अछि अहाँके मार्कंडे प्रवासी। आरती सिंह सर हम पटना में हैं, चलिए अच्छी बात है, पटना में रहिए। आगे, हे राष्ट्र चेतना के प्रखर प्रहरी पंक्ति अछि सर संगीतक, अग्रतः सकल शास्त्र पृष्ठ सरधनु, हम गोबर थिक हम। जानबै हे राष्ट्रक चेतना केर 83, हे राष्ट्रक चेतना केर प्रखर प्रहरी पंक्ति अछि, एमे अहाँके सरस संगीत, बी में अहाँके अग्रतः सकल शास्त्र पृष्ठ सरधनु, सी में हम गोबर थिक हम, डी में आवाहन। तऽ 83 के उत्तर की भऽ जानते छी अहाँ सब? हे राष्ट्र चेतना के कर प्रखर प्रहरी पंक्ति अछि अहाँके किनकर पंक्ति छी? चलो चलो बहुत बढ़िया, 83 के जवाब एना शुरू भऽ गेल अछि। रोशनी 83 के भी, और देखे छी के सब अहाँ सब जवाब दऽ रहल छी। कुंदन, गीता कुमारी 83 के भी, चलिए अच्छी बात है। आरती सिंह पटना में है, रिजवाना 83 के भी, आनंद 83 के भी, ललिता 83 के भी, कतऽ गेली करिश्मा अहाँ, ममता 83 के भी, चलो बहुत बढ़िया। हाँ तऽ चलो ठीक छै, बहुत बढ़िया, फिर अहाँके 83 के बी भऽ जेतै। आगे, विकट पाहुन एकांकी अछि उमानाथ झाक, मंतेश्वर झाक, मायानंद मिश्रा के, मनबोधक के। 84 के जे अहाँके उत्तर भऽ जेतै बी, यानी कि मंतेश्वर झा के। तो दी थी, अच्छा चलो बढ़िया है, ऐसे जवाब दीजिए। भवटप भवटपन शब्दक अर्थ होइत अछि, भवटपन शब्द के अर्थ की होइ छै? चमड़ी भगल करब, घातक कंकाल। तऽ 85 के जे अहाँके उत्तर भऽ जेतै बी, यानी कि भगल करब। 86 अछि अहाँके सपत्नीक में समास अछि बहुव्रीहि, तत्पुरुष, द्वंद्व या कर्मधारय। तऽ 86 के जे अहाँके उत्तर भऽ जेतै ए, यानी कि बहुव्रीहि। द्विगु समासक उदाहरण ठीक द्विगु के फल फूल धीरे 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 सप्तमी दिगंबर। जानबै तऽ द्विगु समास के उदाहरण की छै यौ? द्विगु जिसमें संख्यावाचक बोध होतै की हेतै? द्विगु समास। तऽ जानते छी अहाँ सब, बताइयो तऽ 87 के आसान अछि अहाँके द्विगु समासक उदाहरण ठीक। चलो करिश्मा बताओ तो 87 नंबर का आंसर दियो। चलो आनंद, रोशनी, सुनील, गीता, सोनम, ममता, चलो बताओ फटाफट कमेंट करो। रिजवाना, द्विगु समास के उदाहरण की छियै हमरा सब? 87 के रोशनी 87 के ए बता रहल छी, आनंद 87 के ए, रोमा भारती ए, द्रौपदी 85 पर छियै, ललिता, रिजवाना, ममता 87 के, मनीष, नेहा, नेहा कुमारी, रिजवाना 89 पे, एम डी कैफ, मोहम्मद कैफ, शिवम, अनुपम। चलू ठीक छै, तऽ ध्यान भाई द्विगु समास जाहिमे संख्या के बोध भेट समय जेबै सप्तमी, यानी कि एतऽ संख्या 7 आबि रहल अछि, द्विगु समास के उदाहरण छी। श्रीमान शब्द के स्त्रीलिंग की भऽ जेतै यौ? श्रीमान मतलब के पुल्लिंग, तऽ एहि के स्त्रीलिंग जानते छियै श्रीमती। श्रीमान के स्त्रीलिंग श्रीमान की छियै? तऽ पुल्लिंग छियै, आ श्रीमती स्त्रीलिंग छियै। शिक्षिका शब्दक पुल्लिंग होइत अछि, शिक्षिका शब्दक पुल्लिंग होइत अछि शिक्षार्थी, शिक्षा वैश्यनी, शिक्षक या छात्र। तऽ 89 के अहाँके उत्तर की भऽ जेतै सी, यानी कि शिक्षक शिक्षिका के पुल्लिंग शिक्षक। विद्यार्थी शब्द के संधि विच्छेद की भऽ जेतै अहाँके? विद्यार्थी के संधि विच्छेद जानते छी, बहुत आसान छै, मुदा अहाँ सब कऽ फटाफट जवाब दियौ कि विद्यार्थी शब्द के संधि विच्छेद की होतै? तऽ विद्या जोड़ अर्थी, यह ने हेतै। चलो 90 के विद्या जोड़ अर्थी, यानी कि be the right answer. Next, ग्राम शब्द के विशेषण अछि गवार, ग्रामीण, घरैया, जाहिल। 91 नंबर, ग्राम शब्द के विशेषण अछि 91, 91 के बचते अहाँके बी ग्रामीण। कथी? ग्राम शब्द के विशेषण ग्रामीण अहाँके भऽ जायत। ओके, तऽ ग्राम शब्द के विशेषण भऽ जेतै कथी हो? तऽ ग्रामीण। चलो आगे, पुराण शब्द के विशेषण अछि पौराणिक, प्राकृतिक, पूर्वक या प्राचय। तऽ 92 की बचतै अहाँके? पुराण के, पुराण शब्द के विशेषण 92 के ए पौराणिक। अमृत शब्दक पर्यायवाची अछि द्विज, सुधा, अमर की नीर। तऽ 83 के जे अहाँके, सॉरी 93 के अमृत शब्द के पर्यायवाची की भऽ जेतै? 93 नंबर क्वेश्चन, अमृत के पर्यायवाची, पर्यायवाची मतलब होइ छै समानार्थी भी होइ छै, तऽ बताबै के प्रयास करू अहाँ सबके अमृत शब्द के पर्यायवाची अछि तऽ सुधा, बी। हनुमान शब्द के पर्यायवाची होइत अछि विश्वरूप, पवन सुत, मुकुंद। जानबै हनुमान शब्द के पर्यायवाची होइत अछि पवन सुत। काठक उल्लू होयब मुहावरा के अर्थ अछि निष्पक्ष न्याय करब, कृत्रिम वस्तु बनायब, कठिन परिश्रम करब, मूर्ख बनब। अहाँके डी, यानी कि मूर्ख बनब। कान काटब मुहावरा के अर्थ अछि, कान काटब मुहावरा के अर्थ तेज बुद्धि होयब, बदमाशी करब, कम देखी पड़ब, अनुभवी होयब। तऽ 96 के होतै अहाँके ए, कान काटब यानी कि तेज बुद्धि होयब। आगे, कन्ही गाय के कथी के, कन्ही गाय के लोकोक्ति में रिक्त स्थान पर की हेतै? कन्ही गाय के कन्ही गाय के भिन्ने बथान, अपन घर खेत में रहब या दूध नहीं देब। तऽ कन्ही गाय के भिन्ने बथान, एहि खाली स्थान की हेतै? जानबै छै ने जे कन्ही गाय के एहि खाली स्थान की हेतै? तऽ भिन्ने स्थान, ए भऽ जेतै ने 97 के ए द राइट आंसर। एकदम 97 के द्रौपदी ए बता रहल छी। करिश्मा अहाँ 97 के बी बता, अपन घर है ने, कन्ही गाय के अपन घर थोड़े कहै छै, भिन्ने बथान। चलू आगे, 98, असर्फिक लूटी आ एहि खाली स्थान बताइयो, असर्फिक लूटी आ खाली स्थान अछि लोक में रिक्त स्थान पर की हेतै? हीरा छाप, कोयला आ कोयला पर छाप, पितरिक पर छाप, लोहा पर छाप। 98 जानबै असर्फिक लूटी आ कोयला छाप, यानी कि 98 के की भऽ जेतै? बी भऽ जायत। की 98 के बी the right answer. 99, द्रव्यवाचक, ध्यान, द्रव्यवाचक संज्ञाक उदाहरण अछि, द्रव्यवाचक संज्ञाक उदाहरण अछि दूध, खीर, पनीर की आगि। द्रव्यवाचक संज्ञाक उदाहरण में से कोन छियै? बताइयो, 99 नंबर क्वेश्चन के जवाब दियौ। दूध, पनीर, खीर की आगि। चलो तऽ द्रव्यवाचक संज्ञा उदाहरण में से कोन छियै? फटाफट अहाँ सब कमेंट करू के सब छी लाइव में। शिवम, अर्चना, नेहा, कुंदन, मनीष। चलो ठीक छै, तऽ द्रव्यवाचक संज्ञाक उदाहरण एहिमे से की अछि अहाँके? ठीक छै, तऽ अहाँके ए द राइट आंसर। अंतिम क्वेश्चन देखै छी 100 नंबर, जाहि से कोनो निश्चित व्यक्ति अथवा वस्तु के बोध तकरा कहल जाइत अछि। पुरुषवाचक सर्वनाम, संबंधवाचक सर्वनाम, निश्चयवाचक सर्वनाम या अनिश्चयवाचक सर्वनाम। 100 नंबर क्वेश्चन, जाहि से कोनो निश्चित व्यक्ति अथवा वस्तु के बोध जकरा संबंध वाचक सर्वनाम। 100 के की भऽ जेतै अहाँके? बी भऽ जायत। 100 के बी द राइट आंसर। एहि प्रकार से अहाँ सबके 100 VVI question करबेलहुँ। काल्हि जे छै अहाँ सबके शाम में 7 बजे से ज्योग्राफी के क्वेश्चन, और कल दिन में 1 बजे से लऽ कऽ 3 बजे तक पॉलिटिकल साइंस के MCQ 300 question. ठीक छै, हम करबै। तऽ आइ के क्लास अहाँ सब केहन लागल कमेंट कऽ के जरूर बतायब। चलू ठीक छै, क्लास आइ लंबा नहि छल, देखियौ आइ कम देर के क्लास छल अहाँ सबके। आ काल्हि क्लास फेर अहाँके काल्हि 2 बेर क्लास हैत, दोपहर में 1 बजे 1 से लऽ कऽ 3 बजे तक पॉलिटिकल साइंस के 300 महामैराथन लऽ कऽ हम आयब। करिश्मा खाना खा ली सर आप जी? नहीं खाए अभी तक। हाँ, कल पॉलिटिकल साइंस का दोपहर में 1 बजे होगा, ठीक है, 300 मोस्ट इम्पोर्टेंट क्वेश्चन। इस बार फिर शाम में 7 से 10 होगा आपका ज्योग्राफी का 3 क्वेश्चन जो हम क्लास दे रहे हैं ज्योग्राफी का। इससे पहले 500 क्वेश्चन हम करवा चुके हैं फर्स्ट सेशन में, 200 फिर कल करवाए थे 300, और कल जो है 200 करवा देंगे। इसके बाद आपको है ना इसी में से पूरा का पूरा क्वेश्चन देखने को मिल जाएगा, ठीक है। करिश्मा आज का अच्छा था सर जी, आज का अच्छा, बहुत अच्छा लगा गुरु जी। Mamta Ajit okay sir ji, good night sir ji, बहुत अच्छा क्लास था सर जी। अर्चना, चलो बहुत बढ़िया, तो क्लास के यहीं पे समाप्त करते हैं। तो आप लोग अच्छे से एग्जाम दीजिएगा। वैसे एक सब्जेक्ट के एग्जाम हो चुका है, पुनः आप लोगों का परसों पॉलिटिकल है ना, 4 को पॉलिटिकल, फिर 5 को ज्योग्राफी है। चलो सबको शुभ रात्रि, गुड नाइट। मिलते हैं कल दोपहर 1 बजे पॉलिटिकल विषय लेकर के, 1 से 3 बजे 2 घंटा का लगातार क्लास 300 चलेगा। फिर आपको कल ही शाम में भी क्वेश्चन ज्योग्राफी का अंतिम क्लास, क्योंकि ज्योग्राफी 500 क्वेश्चन करवा दिए हैं, 200 करवा देंगे, 700 में आपको पूरा पूरा मिल जाएगा। हाँ, इकोनॉमिक्स से हो गया, ठीक है। मैथिली का भी महामैराथन आएगा, आज 100 ही करवाए, परंतु आपका महामैराथन भी देखने को मिल जाएगा, याद रखिएगा, बिंदास रहिए। तो क्लास को यहीं पे करते हैं समाप्त। अनीता कुमार सर मेरा एग्जाम है 10 को मैथिली का, चलिए अच्छी बात है, तैयारी करिए अच्छी से। Okay sir ji, sir ji miss you. Karishma Komal miss you, सबको बहुत मिस करते हैं। अपना भविष्य बनाइए अच्छा से, जहाँ भी रहिए खुश रहिए, ठीक है। तो क्लास को यहीं पे समाप्त करते हैं। जय श्री राम, राधे राधे, शुभ रात्रि, हर हर महादेव। मिलते हैं कल।